पहिले पहिले हम ससुरार जाइ छी। अरे नीक होतै खान पान। अरे साली सरहोज से हंसी ठट्ठा हेतै, आ लऽ लेतौ चुना लाल तोहर जान। की कहलक भैया? हमरा जान लऽ लेतै? हाँ, ए! तें दुआरे कहै छौ तोरा लब लब ओतऽ नहि बाजी हेन, कियाकि हम पहिल बेर ससुराल जा रहली हन आ तोरा हम ससुराल देखाबै लए लऽ जा रहली हन। ए भैया, हमरा कुछ कहते ना तऽ हम दाँते काटि लेबै। है बदमाश। हाँ। रे दाँत काटि लेबही तऽ बाते गड़बड़ा जेतै। दीदी, देखी तऽ ई फोटो कते नीक छै ना? हाँ गे, बड़ सुंदर छौ। छै ना? दाय। ई हमर वाला। देखी दुनू बहिन तू मोबाइले में लागल छी। तऽ कथी करबै? आ देखी तऽ तोहर भौजाई अकेले खाना बनबै छै तऽ दुनू बहिन जैती रहे हाथ बैठा देती रहे ने हाथे पाते। आइ गे माय, एकटा बात कहतौ, ससुरा में तऽ करिते रहै छियै आ एतौ आबै छै तऽ खाने बनबै लए कहैत रहै छी, तू तऽ की कह। आ तोरा था माय, हम तऽ करबो ने, तोरा था हम कते आलसी छियै। गे एतऽ आलसी छियै आ शादी विवाह हेतौ ससुरारि जेबही तऽ एना जे मोबाइल रहबी हरदम टिप टाप करैत तऽ नीक कहतौ ससुरा? आइ साउस तऽ तुरते झोटा पर के भगाइए देतौ ने। आइ हाँ? कते बजै छी ने तू? हाँ, भाभी छै तऽ बना लेतै ने खाना। हाँ तऽ भाभी बना लेतै ना, छोड़ ना, ओते टेंशन किया लै छी? केना तू करै छी समझ ने दुनू। आबि गेलक भैया? हाँ हाँ, आबि गेलियै, आबि गेलियै। ए हे हे हे, हमर पगड़ी खसि पड़लौ रे। ला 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 ला, आहि रे बा। भैया। आइ। भैया, उतार दे। नीचा उतर, नीचा उतर। ई के? जीजा, ई के छियौ? हे हे, इएह ने हमर छोटका भाय भेलै। हे छोटका। ओ हम ई छोटका भाय हटे छियै। हटे हटे। भैया भैया लगबै छी। कते कते नीक के छै। हे हे, हमर टिकी किया छुआ छी अहाँ? नहीं, देखी बहुत नीक है, टुई टुई। हे भैया। साली जी, की कऽ रहल छी ओकर? भैया के टिकी छुएला बड़ नीक लागे। बैठा। ओ भैया। हाय। ओ टिकी पकड़ के घीचे है कान। नहीं करियो, मानता है, मानता है एकर। ए। हाँ। करे है। मैं एकर मानता कऽ देने छी, बस घाट में नहा कऽ एकरा कटेबै टिकी, बुझलियै? ए माय के गोर लागो ने जीजा। जा, बिसरि गेलियै, देखियौ। माय के गोर। गोर लगै छियनि माय। नीके रहत। के भैया? जीजा, हम गोर आय। लगै छियौ। के? खुशी रहू, खुशी रहू। हमहूँ गोर लगै छियै। खुशी रहू दाइ। गोर लगै छी। ओकरा के ई बोलै छै। केहन लगै छै यौ मेहमान आइ आ टिक्की एते गो? मानता है, मानता। हाँ। तें दुआरे झटका वाला टिकी है। आज तक तऽ नहीं। जीजा, तोरे बियाह के कोट है ना? हे। हाँ। हमरा अपने खरीद देलक ने भैया हो। ओहो, बियाह में रहिए खरीद। मेहमान छलै ना? आज तक तऽ नहि लऽ के आयल रहियै हिनका, लेकिन केहन जे छै से एकदम कार्टून के लऽ के एकरा लौ लागल छलै जे भैया ओ भैया। तोरा घुमबा। ओ देखै छ कार्टून को है कान। ओए तऽ कथी कहत? अरे मजाक करै हौ रे। ए टिकी छोड़ू ना, हमर टिकी किया घीचे छी? मजाक करै हौ, ई बात के बुरा नहीं मानी है तू। हे मजाक करियै ना। ई तऽ हमहूँ पकड़ लेब गाल। ओह। हाँ। रे बौआ रे, यह दुनू हमर साली भेलै आ ओ हमर सासू जी छथुन बगल में ललका साड़ी वाली। ऐ my. हाँ मेहमान। सरोजनी कहाँ छथुन? खाना बनबै छै, चलू ने। ओ। ई राखो ने जीजा। हाँ, राख दी। तऽ आँय, बैठू ना अहाँ। ए हम तऽ भैया जैतियै जाते कनि लाबू। गोर लगेला सरोजनी के। जाओ ना। चलती ने ओतऽ। देखा दै छै। देखियौ, जो देखियौ। जो माय, देखा दिहक। ए ए, भैया एतै कतऽ रहि- जाइ छह? एतै रहिया। ए हम नहीं रहब। जाओ जीजा, गोर लागि आब, जाओ। सरोजनी के भेंट केना अबै छै रे? एतै। ओ लुका ना, हम लो चला ना हो। एना। बैठू ना अहाँ। ए, चलू ना। आउ ने, बैठू ने। नहीं, हम नहीं बैठब अहाँ गोदी में, आ तू हम कुलची पर बैठबै। कुर्सी पर बैठू, हमर गोदी में बैठू ने। ए बियाह हेतै तब ने हम अपना बहू के गोदी में बैठबै। बहू के गोदी में बाद में बैठब, सो साइड के गोदी में बैठू ना। नहीं बैठबै गोदी में? नहीं, आ तू अहाँ हम कुर्सी पर बैठबै, आ तू। ए कुर्सी पर बैठबै? हाँ। ले बैठू ने। बैठो, बैठू। बाबू। उठू उठू। गे के ना बच्चा जी का कोनो के माया लगा बोल बौआ ने। हेलो टोली में ई चोली जब हमरा पटक देलकै तुरते। अहाँ के हम गेले पटकत, हम अपने गिर लिए। ये तो हमरा गिला देलिए ना। अखन कुलची घीच के आय। ठारे ठार झूठ बोले देखी आब ना देखियौ अहाँके हम केना पटकै छी। केना पटकै? अहाँ दुनू के हम पटक के छोड़बै अखन के। ले पटक के देखाओ। कोन कोन चौकी के खाइ छै बुच्ची आटा गे, कोन कोन चौकी के खाइ छै बुच्ची आटा गे, I love you कहना मोबाइल में भला देबो दाता गे, I love you कहना मोबाइल में भला देबो दाता गे। एकरा I love you कहि दे डाटा भरा। हाँ, मोबाइल में रुक डाटा ना। भेज दे तू। ये सुन ना, बोल ना। एकरा मजा चखबै छियै आइए, तऽ एहन मजा चखेबै ना दोसर दिन एबो नहि करतै घुरि कऽ। हमरा ले एगो आइडिया एलो। कथी? तू अगला बात पे फुसला हम अबै छियो। ले आ जो। ये सुनू ना, हाँ, कहू। अब हम देखलो हम हारे वाला नहीं छी, अहाँ छी। हाँ। अहाँ जेना मजाक करबै तेना हमहूँ मजाक करब। होतै होतै, कोनो हाँ। बात नहि, मजाक करै लए तैयार ए, छी तऽ ना? करबै नहि, करबै नहि हम। ना कोइ लोक हाँ, जे सटियाबै छै देह में तऽ तऽ छटिएबै नहि। भैया के, भैया के छाय लगबै तऽ हम लोग छाइले ले आब। आब बैठू, आब नीक से बैठाबै छियौ। हम्म। नहि गिराब। रुक बजर खसुहाई तोरा, आ एहन तोरा मिरचाई के पाउडर खिएबो तू कहियो अतऽ अबै के नामो नहीं लेबा। सोचबो नहीं करबा तू अतऽ अबै के। गे मम्मी, आइ खेतै ना तऽ ओकरा आइए मजा चखा जेतै कि केहन होइ छै। गे माय, सोचो के हमरा बड़ नीक लगै छै। हे यौ। हाँ। सुनू ना। की कहै छी कहू ना। प्रसादी खाओ। प्रसादी? हाँ। ई कोन प्रसादी है कन? ई काल्हि खुना हनुमान जी मंदिर में पूजा भेल छलै ना। हाँ। इएह प्रसादी है। हाँ, हाँ। ना। नहीं, आरो ए, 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 लियौ ना। देखा, देखा, एते नहि लेबै। हे, खाउ ना। अरे एते नहि हमरा नीक लागत। अरे मीट हमरा ओते पचै नहि है कन। तऽ मीट बुझलियै? नहि पचै। तऽ पचबऽ पड़े है ना। ए, केना पचेबै? इएह के चाटि जाइ छी की? हाँ, चाटि लू, चाटि चाटि। ठीक है ना? बहुत निमन है ना। गए पानी मांगे, पानी पानी नहीं बेटा, हेलो नहीं कनी आरो खा लो ना। भाई छोड़ ना तू, आइए तो ओकरा पता चलल होतै। यौ पानि नहि है, गल सुखा गेलै। भैया भैया पानि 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 ए, कुर्सी पर कतऽ से पानी भेटतै? पानि लाउ। कि धरती में पानि खोजै छियै? नहीं हमरा पानि दिया ना। खूब पर से बेसी सब भेट जो भेटतै। ये मिर्चा यहाँ सब किया देलियै? कहलहुँ कथी सब खाना बनेलियै हँ? दालि बनि गेल छल, भातो बनि गेल हन, आब खाली सब्जी बाकी छै। ओ तऽ सब्जियो बना लिअ आ केन दू चारि पाँच रंग के तरुआ तरि देबै। ठीक छै, तरुआ तरि देबै। आ सुनू ने, अनबारी में अथी पापड़ सब तनौरी सब रखल है, सब है तरि देबै। हँ ये माँ, ई सब अच्छा कऽ सब देबै। कुछ भऽ जेतै, भऽ जेतै। कनि जल्दी हमरा जमा के खिया देबै। हँ ठीक छै। दाइ दुनू ओने छथिन? हँ दाइ छथिन, आ एगो हिनका साथे अयलै हन। छोटका भाय हमर। ओ अहाँके छोटका भाय? हँ। देखबै तऽ अहाँके हँसैत हँसैत बर्दाश्त नहि हेतै, एकदम जोकर नाहित लागि रहल छै। बताबथुन, हम तऽ बड़ एते छियै। मखोलिया आदमी है, भरि दिना लुरखु लुरखु करिते रहै है। देखियौ यौ हे। कुटुम्ब यौ, हमरा तऽ ठीक है, भनसा मैं भात जायब ना। फुर्सत मिलतै तब ठीक ने। छै, हम आबै छी कनिया दूरा पर सँ कनि गायके पानि दऽ कऽ। ठीक है, जा। कनि जल्दी बना कऽ खुआ देबै। भौजी। हँ यौ कुटुम्ब, कहियौ ने। की अहाँ कऽ रहल छी रे? हमरा छोड़ि कऽ हाँ। आ यहाँ खाना पीना में लागल छी? यौ आँय? तऽ की करियै, अहाँ एलियै हन, अहाँके भाय एलै तऽ खाना पीना बनेबै, भरि पेट खायब, ताहिके एक बाद तऽ हम जायब ने। कते दिन के बाद ससुराल एलहुँ हन, आँय? हाँ। हमरा तऽ अपने फुर्सत नहि रहै है, आ आइ फुर्सत भेल हन तऽ कहियै जे साली से सर होइ से कनि मुलाकात कऽ लेब। हम बढ़िआँ केलहुँ एलहुँ मुलाकात करै लेल, लेकिन हम तऽ कनि भनसा भात बनबै तऽ बुझिते छियै घरमे काम आब धन्धा अहाँके कते खाना रहत। पीना नहि बनबे के है, पहिले चलू दुनू आदमी हा हा ही ही करबै, बुझलहुँ? हाँ। हाँ। अच्छा ठीक छै, हा हा ही ही करबै कनि हम टाइम पास करे खातिर नहि एलहुँ हन अहाँके पास मे। बताबियौ। सुनू ने कुटुम्ब, अहाँ जाउ, हम आबै छी, कनि सब्जीके छौंक कऽ आबै छी। आइये की अहूँके दुल्हा नहि है लग मे, बुझली? आ ये कनिको अहाँके मन नहि होइए दुल्हा पर? दुल्हा पर ककरा नहि मन होइए, लेकिन की करियै, नहि छै तऽ आब हम की करियै। उएह दुआरे हम लार दुलार दिल एलहुँ हन कि ताकि हे, घुलल बच्चा। मिलल रह हमरा संगे। आँय? केहन बात कहै छी आँय? कुटुम्ब अहाँ। चलू, चलू। अहाँके जे चीज के दिक्कत मेहमान की भेल अहाँके भाई कत दिन भागि गेलखिन हन जा कतऽ चल गेलै भाई हमर भाई गेल हाँ हमर बेटी गेलै हन दौड़ा लग देखऽ लए चलथु ने तऽ कतऽ गेलै जा देखियौ अरे छोड़ा खाना पीना नहीं खेबै चल देखै ले सुनालाल ए सुनालाल माय गे अरे बा ए सुनालाल कतऽ गेलै रे बाप मेहमान के भाई कत दिन भागि गेलै हन तू दुनू किया हंसै छी गे की भेलै दाइये किया हँसै छियै जा की भेलै से आइए बताय नहीं तो हंसै छी हमर भाई छोटका कतऽ गेल तोरा बात तऽ बुझू की भेलै की भेलै एना सुनू ना जीजा के छोड़ हम कहै छियौ तोरा ठीक है तो बोल ले गे। देखियौ देखियौ बताइए बताइ सबके दे, हंसै छै, बता आँय? दे। कथी करलियै तऽ कथी बहुते दिन से ना हाँ। ओकरा हम टारगेट करने छलियो कथी? ककरा कही ना कथी टारगेट जीजा के भाई के टिक्की वाला के देखियौ, आइ हम आ दीदी मिल के कथी करलियो ता ये कथी कही ते बुकनी खिया देली हनुमान जी बाबा के प्रसादी कह के बुकनी अच्छा खुआ- सुना ना जीजा एहन करके छिटपटा के भागलो कुत कहियो ई घर में नजरो नहीं आता देखियौ आइ कते दिन के बाद हम छोटका भाई के ससुराल लेलियै घुमाबे ले आ से यहाँ से ओकरा क्यों कहाँ खिया के आ कतऽ फिरल मजाक करी जे मरचाई के बुकनी हुनका खुआ देली गे माय मेहमान सब भगवान के समान होय ने उ बुच्ची त होई छै हम और मेहमान के भगवाने सोचै छलियो ना आब वो हमर मजाक करे वाला छले आ ओकरा देख के हमरा सेम कार्टून लगै छले अहाँ तऽ हमरा भाई के जाने लऽ लेती गे तऽ आखिर मिरचाई के गेलखिन बुकनी कतऽ खुआ गे? देलियै कतऽ गेलखिन देखियौ कहाँ- नहीं पता कहाँ गेलै यै? कहाँ छी यौ बौआ भैया देखियौ ये चूड़ा सुआइत कहे ठीक है मरचाई के बुकनी दुनू छोड़ खिया देलकै देखियौ हम देखे नहीं छी कथी ओ हनुमान जी के प्रसादी समझ के खुआ देलकै अगे कते लहरैत हेतै मुँह गे देखो तऽ जीजा काली ये तू चूड़ा ना रे दाई सब ये बौआ जीजा घर में नहीं छ तऽ कतऽ गेलै भाग गेला भाई गेलै गे कतऽ भागलखिन गे कत भागले कत भागले हमरा थोड़ी देखे गे दुनू बहिन बाप रे बाप कहल के खेल के पील के कुछो नहीं आ गिलास तोड़ल के बारह या ना आय हमरा भाई के अहाँ एहन काज किया कऽ देलहुँ तो कथी करतै मजकिया छै तऽ मेहमान करतै ई फकरे पर पढ़ैत रहथिन कि भाई के खोजबो करथिन ई पहिला बेर अपना भाई के ससुराल घुमाबै लए लायल रही आय आ ई सब अहाँ केहन हरकत कऽ देलियै जे हमर भाई जे फिरार भऽ गेलै एतऽ से आय मिरचाई के बुकनी खुआ देलियै यौ मेहमान ई फकरा पढ़ैत रहबै कि भाई के खोजबै जे आखिर गेलखिन कतऽ हाँ, जाओ जाओ खोज का ओकर मुंह तो पूरा हाथ लाल भ गेल जाओ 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 जल्दी हम खोजने नहि अबै छी जल्दी हमर भाई खोजो, कतऽ गेल से नहि जाय रे चुना लाल रे ई तो हचा भैया जा कतऽ से बजै है हाँ भैया कहाँ छ रे भैया आई रे बा रे तू एतऽ नीचा में की कर रहल हन डिब्बा तर में भैया हो आय तोहर चार सब बुझ गेल मिलता के बुकनी हमला खिया देलक कल के की हाँ? पलथादी है पलथादी खा लिया ना हमला खिया देलक से गैल हमला ला ला देलक ढाला पी लेती है भैया आ आ आ क्या दुआरे कहले कथी महकै है हे धरा फिरने छी रे ओ भैया माय गे ओ जीजाजी यो सुनू ना अहाँके भाई तो पूरा हमर अंगना के घिना देलक ए आइए तो ये बेकार लाग आइए हमर घर के घिना दे चुप रहू। आ हमरा भाई के मिरचाई के बुकनी खुआ देलियै ते दुआरे ने रिएक्शन कऽ गेलै आय रिएक्शन अतऽ तक बास मारै छी तऽ हम की करियै आय गंदा करतै तऽ महकबे करतै ना छिया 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 भैया ओ रे गंदा पर से हट के बैठ ना रे मक्खी पानि आई लाबऽ है ना आय पानि लाबऽ ना काल्हि दूध दे हमला पैखाना पर से हट हये साली जी कनि धो दियौ ना हमरा भाई के पिछाड़ी कनि धो दियौ ना हम नहीं धोए छी छी जा देखियौ हये साली जी कनि जइयौ ना हमरा छोटका भाई के कनि पिछाड़ी धो दियौ ना छी छी यो गंदा छी देखियौ छड़ा पोथी कऽ देलकै तऽ आब के धोतै माय हाँ मेहमान हिनकर बेटी सब नहि धो देलकनि तऽ इहे जाकऽ धो देथिन ना धुर बज्जर खसे हमरा अपने माथा उड़ल जाइए। जाइ छी कनिया दिअ कनि बनफूल के तेल आ माथा रगड़ि दिअ। देखियौ, दुख में कोई नहीं साथ दिए वाला है सरहोज जी। हाँ ने मन कहियो ना। एकेटा तऽ यहीं तऽ हमर बात बुझे वाला ठीक है। की कहथु ना? कहलहुँ कि हमर छोटका भाई झड़ा फिर देलकै हन। हाँ। कनि पंचुआ करा दियौ ना। कह दे तोरा, लेकिन की कहै छी, हमर चूल्ही पर खाना चढ़ल छै ना, जरि जेतै, हम जाइ छी। जा देखियौ। भैया चुप चुप सरबा हैं, इहे दुआरे तोरा हम नहीं लबै छलियै अपना ससुरारि। आँय, खेला पीला कुछ नहीं आ गिलास तोड़ला बारह या ना। हाँ, आ के डायरेक्ट है के देलही। एहिमे हमर कोन गलती? हमर कोन गलती एहिमे? हमर कोन गलती? What? ओ मिरचाई के बुकनी खिया देलकै तें ना। What what what, अरे वाह कहीं के। आँय, देखियौ तऽ, देखियौ तऽ, घिना देलकै। बाप रे बाप, छिया छिया छिया। इएह दुआरे हम एकरा से डराइत रहै छी। सब्सक्राइबर बाबू, देखियौ केहन खचरा हमर भाय छलै। कहलियै चल ससुरारि घुमा दै छियौ आ साली से कनि मजा कऽ तजा कऽ लीहे, आ से देखियौ आके चट दही ससुरारिमे हाकि देलकै। एहन बात होइके चाही?